हम तऽ कहिया से तैयार छी, हम तऽ बुढ़ाइले छियै, धीरे धीरे बूढ़े भए जाइ छी। भागबै नहि ने बीचमे? नहि, हम कथी लए भागबै यौ? लड़की खाली ठीक छै ने? से तऽ लड़की चलू देखबै अहाँ ठीक छै कि नहि छै, की बुझलियै? घर बाहर लै छै कि नहि? जे चलू ने, सब ओतहियो अहूँके पूछत, अहूँ पुछबै, की बुझलियै? अच्छा ठीक है, चल। की चलू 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 चलू। लेकिन एगो शर्त है। हाँ, की? हमरा गोदी में उठा के लऽ जाए। हाँ, ओतऽ से लए जाए, चलू ने। एतऽ से चलू। हे, हम नहीं जायब। हमरा गोदी में उठायब तभिए हम जायब, तभिए हम बियाह करब, नहीं तो हम नहीं करब बियाह हुआ। किया, ओना नहि जेबै? हाँ। ना, हम ओना नहीं जायब। लड़का के शुभ होइ छै, यहाँ के लड़का शुभ। चलो लो, जिद्दी बच्चा है, उठा उठा तो उठा उठा, एक राम पकड़, राम पकड़, चल चल चल। आब तऽ हमर बियाह होइए जेतै। चल उठा, राख गाड़ी पर। यो में बैठा दू की? हाँ, बैठ बैठ नवका गाड़ी पर। ई गाड़ी पर तऽ हम कहियो बैठलो नहि नवका छी गाड़ी। यौ। अरे, नवका दहेजो में भेटत, अहाँ बैसू ने। ऐसे मिलता हो। ऐसने भेटतै? हाँ, आराम से, आराम से। आराम से, आराम से। आराम से, आराम से, हमहूँ बैठबै पहिले। ए, जोर से पकड़ लिया, गिर गिरब ना। हमहूँ बैठ जाऊ यहाँ पर की? हाँ? बैठू बैठू, हमहूँ गिर बैठू। उड़ गेलै तऽ? बैस बैस बैस, दुल्हा के चलो चलो, हम अबै छी। आउ जल्दी आउ। ओ बाबू, हो काका हो, ओ पेशाब लेके रहो, बड़ी कस के हो। सिगरेट ना, हमरा ओइके बिना नहि उतरै छै पेशाब हो। हे, अहाँ दोस्त बनि जायब। हाँ तऽ जाम करू, हम अहूँ पी गाँव के थोड़े दियौ ने। तू सिगरेट पिए छै? हाँ, पिए छी, दियौ ने। हमरा ओइके बिना नहि उतरतै पेशाब। चल चल चल। हम एते कऽ लै छी, हमरा दऽ दू। आबिते होते वो हमरा मंगनी में एते हमरो कहते कि अहूँ ओहिमे फंसा देलियै, ओकरा पता छलै तैयो। माचिस, जल्दी निकालू ना माचिस। अहूँ तऽ चलियौ चलियौ, हम महाराज कहीं के चलू। अब भाई महाराज, एते बैठू ना, एते बैठू ना। ओ आबि जेतै तऽ मंगनी में हमरो बैठू फंसा ना देतै। महाराज, बैठू ना। माचिस, माचिस बारे आब है। हम चल कुटुंब बैठे, जल्दी कर रे। लड़का के कोई भी नहीं। लड़का छै साला, लक्षण लड़का वाला। मंगनी में हमरो बदनाम कऽ देतै। जल्दी जल्दी कर, जल्दी कर। जाओ, मिर्गी उर्गी नहीं ना आबी? मैंने पूछो ना साला की पता नहीं सिगरेट क्या पी रहे। नहीं, जे लक्षण देना जा, मिर्गियो तेरी को आबी की? मिल गया अपने आप। देखलिए केना? देखा हो गेलै, अब चल। साफ सुथरा कऽ लिअ, नहीं तऽ मंगनी खा लेली मैं गई, लुंगियो खुले छै यौ। बैठू बैठू बैठू, आउ बैठू कुटुम, आउ। मंगनी में हमरो बदनाम कऽ देतै। लड़की तो पता छलो तऽ आँय? लड़की ठीक है अहाँ में, हमरा तऽ बुझायल लड़की छाँटि जायत। नहि छाटतै, हम कोहनूर के हीरा छियै यौ। हँ, अहाँके नौकरी बदल देबै, अहाँके के पसन्द करत? आउ, आउ। हमरा आब नाश्ता कराइयो दा। इहो दोकान पर हियाँ समोसा बढ़िया मिले छै, हमरा करा दऽ हो नाश्ता हो। गाँव आबि गेलै हँ। हाँ, कहाँ छै लड़की यौ? आओ पहिले, ए, पहिले बैसू एतऽ, इम्हर आउ, उतर उतर उतर, ए गाड़ी लगा से। ए, आउ ने, आउ ने, अहाँके आ जाइ छी, आउ आउ। चाय मिले छै यौ? अहूँ बैठ जाउ ने। डाली पर। गाँव आबि गेल छै, व्यवस्थामे हम लागै छी। अहाँ सब हल्ला नहि करू, ठीक ने? आरामसँ बैसब, ठीक ने? ए बाबा, दोकान ला बाबा, इधर आ। ई दुल्हा है, दुल्हा है। एकरा आइए साथ दे, बुझली? बड़ी देर से भूखल है। एकरा ले दूगो समोसा अच्छा से लके आइए जो। ठंडे दऽ। अयो, ताहिमे चटनी कहाँ छै यौ? भैया है मुरई, आब की चाही? हो भाई हो के बनेला समोसा हो यहाँ नहीं पड़ेगी हो हैं? तो ना हे बढ़िया समोसा छै बनल हमरा तऽ बुझल अहाँ एना करै छियै यौ। अहाँ सब नहि खेबै नहि अहाँ खाउ ने हो भैया चटनी नहीं देला हो को जल्दी जल्दी को जल्दी को बैठे लो सब तू दारू पी भाई की समोसा खेबे हम दारू पिए गेल जल्दी को अहाँके भूख लागल है मिलल कि ओतऽ खाय लागी नहि कोनो ठीक है बुला के जल्दी नहि मिले है खाय पिए ला लड़की कखन लऽ के अहाँ पहिले ठीक छियै पहिले पेट भरि ना तऽ लड़की तऽ मिलबे करतै हम जादे नहि खाइ छी तब हेलो क्लास ओकरा हम बैसा कऽ कहै छी तऽ आब जाकऽ देखी गाँवमे जे सबसँ गरीब लड़की हेतै तकरा कहियै तैयार होइके लेल अब हेतै ले ना तऽ लड़कियो नहि छै जो ना हमरा बुझल छै चलि ने ओकरा घर राजा जी के घर पर चलू। ठीक सीधा जो। बीपीएससी दूल्हा है एगो नजर में गलती हुआ अच्छा दूल्हा है बीपीएससी पास करके मास्टर बन गया कतऽ गाँव के है रे गाँव का छलै नाम नहि अच्छा दूल्हा सुनले छलियै फेकना गाँव के छलै फेकना दूल्हे के नाम है गाँव के नहीं फेकना दूल्हे के नाम है दूल्हे के नाम फेकना छथिन हमरा सुनाय में लगे जे फेकना छथिन हाँ, ई फेकने गाँव के थोड़ा ओकर लड़का के नाम है फेकना। सच बात छै हाँ हाँ लड़की लड़की तऽ नहि हम अगर हम हौ हमर दिखा देब तोरा के। तो जल्दी चलू ना वहीं लड़के लड़का ले ना लड़की ओकरा से जे जेतै तो राज करते राज झूठ नहि कहै छी हम झूठ बोल सकै छी अहाँ से अच्छा, लड़की छथिन हाँ। चल। लड़की के भागे फिर